नमस्कार, the real Mithila में आपका स्वागत है। अभी हमारी मौजूदगी दरभंगा जिला के सकतपुर थाना क्षेत्र के नदियामी गांव में है और यहाँ से एक ऐसी खबर सामने आ रही है जहाँ से 10 दिन से एक युवक लापता है, लेकिन न तो यहाँ के प्रशासन ढूंढने में मदद कर रहे हैं, न तो यहाँ के दरभंगा पुलिस उनकी मदद कर रहे हैं और परिजन लगातार भटक रहे हैं, दर दर की ठोकरें खा रहे हैं, लेकिन 10 दिन बीत जाने के बाद भी अभी तक बच्चा का कोई सुराग नहीं पता चलता है। आइए इनके परिजन से बात करते हैं, क्या कुछ पूरा मामला है। हैदराबाद से आबै छलै सर, 2 दिन तलक बात भेलै आ तकर बाद स्विच ऑफ मोबाइल बतबऽ लगलै, बतबऽ लगलै तऽ हमसब ताकऽ लगलियै से आइ तेसर दिन भए गेलै, आइ दाहाके दिन छियै, रातिमे भए सकैया, गाड़ियो जाम हेतै दरभंगामे तेँ नहि आयल। चारम दिन जहन भेलै तऽ चारम दिन भेलै तऽ हमसब ताकऽ लगलियै, ताकऽ लगलियै बच्चाके अहाँके, तऽ गेलियै सकतपुर थाना पहिले, तऽ सकतपुरमे थानामे कहलकै कि अहाँ यहाँके घटना नहीं है, जाइए दरभंगा जिला। दरभंगो गेलियै, स्टेशन पर सब कुछ प्रूफ दए के एलियै, अखन तलक ई सूचना नहि एलै। क्या दिन भऽ गेलै घटना के? आइ घटना के 10 दिन भेलै। स्थानीय जनप्रतिनिधि के जानकारी देलियै के बारे में? हँ देलियै। मैथिली ठाकुर के अहाँके की कहै छै, ओकरो फोन केलियै, कॉल केलियै से यहाँ पर महादलित के बच्चा एगो गुम हो गया, आइए। तो हाँ हाँ आते हैं आते हैं देखते हैं ई, लेकिन आयल सर, आयल ई भोज खा लेलक, पैघ पैघ नेता लग भोज खा लेलक, पैघ पैघ नेता से मिल लैया, फोटो वायरल कए लैया आ मैसेज कए के ई चलि जाइया महादलित के। अहाँ सबसे मिले ले नहीं एलै? हमरा से मिले तलक आइ तलक महादलित टोल नहीं। आइ तारीख से जौं नहीं हमरा महादलित बच्चा को अपना मोबाइल से मैसेज केलक सगरो स्टेशन यर पर हर ठिना आ नहीं वएह ठिन मोतीपुर में भेल घटना तऽ ओ मैथिल ठाकुर मिलै लए गेल, लेकिन एगो महादलित के बच्चा तड़पि रहल यऽ कतौ से की कहै छै नहि आबि रहल यऽ। ई कतौ कते जुलुमक बात करै छै मैथिल जा रहल यऽ, बड़का बड़का पैघ नेता लग उपनयन होइए, मूड़न होइए, जग होइए, ताहिमे जाइए भोज खाइ लए, लेकिन एगो बच्चा जे महादलित के गुम छै, कॉल केलकै हमर जाउत से आउ मैडम एना एना बात, हमर बच्चा लापता भए गेल यऽ, हैदराबाद से आबै छलै, लेकिन हैया आते हैं आते हैं। प्रशासन से एतबे मांग करै छियै हम, लेहर लेहरमानी कए कऽ मिनती कए कऽ से कनि हर स्टेशन से लोकेशन चालू कए कऽ कनि हमरा बच्चा के ताकि कऽ आनि दिअ, तहन बड़ धन्यवाद कहबै से हमरा बच्चा के, महादलित बच्चा के एते रक्षा करै जाइ गेल। की नाम छै अहाँके? गीता देवी। 25 तारीख के बाबू हमर गाड़ी बैठले, हमर बड़का बेटा गाड़ी बैठा कतऽ देलकै बैठेलकै गाड़ी? हैदराबाद मे। अखन तक हमर बाबू नहि एलै। आइ 10 कै तारीख भए गेलै, 5 तारीख भए गेलै, नहि एलै। आशामे अन्न पानि त्यागने छियै, पेट खुनिया देने छियै। की नाम छै अहाँके? नहि एलै हमर बाबू अखन तक। की नाम छै अहाँके? सुभाष सुपाल। कते उम्र हेतै ओकर? 16-17 साल छै। जहन ओतऽ सब विदा भेल छलै गाड़ी में तऽ अहाँ से बात भेल छलै? हमरा से बात नहि भेल, हमरा बेटी से बात भेल रहै। आखिरी बात हमहूँ सुनने रहियै, हमर बेटी बात करै छलै तऽ आखिरी बेर अहाँके परिवार से कखन बात भेलै अहाँके बेटा के? 10 बजे रातिमे हमर बड़के बेटा बात केलकै। ओहिके बाद बात नहि भेल? नहि भेलै। तकर बाद जे फोन करै छी तऽ फोन की आबि रहल यऽ? कमरे क्षेत्र से बाहर। की लागि रहल यऽ, की घटना भेल की हेतै ओकरा संगे? 10 दिन से लड़का छै, की भेल हेतै ओकरा संगे? आब की भेलै बाबू से हम केना बुझबै? हम तऽ बुझै छियै हमर बाबू बौरे आ गेलै कि की भेलै नहि भेलै। एहिसे पहिनेओ कहियो गेल आयल छलै की? 5 साल से जाइ छै बाबू, 5 साल से जाइ छै। पुलिस की कहै छै? पुलिस मे जाइ छियै तऽ पुलिस लग सकतपुर गेलियै तऽ कहलकै हम नहि लेब, जाउ रेलवे स्टेशन दरभंगा। प्रशासन से की मांग करै छी? प्रशासन से एतबे कहै छियै बाबू जे हमरा बाबू के कनि मदद कए कऽ कनि कनि घर पहुँचा दे। की नाम छै अहाँके? अपना भाई का दरभंगा वो हैदराबाद से दरभंगा के लिए ट्रेन जनरल में पकड़ेलिए, बैठा दिलिए। कब जनरल में बिठाए थे उनको? 25 तारीख के बैठा कर जी। फिर हम अपना काम पर लौट गेलिए। फिर 26 तारीख तक हमर 10 बजे राति तक बात भेल। तकर बाद 27 तारीख के बात करलिए तऽ नहि बात भेल। तकर बाद हम फिर अपन हम भी काम छोड़ के ओतऽ से गाँव एलहुँ। अखन तक अपना भाई के कतऽ कतऽ खोजलियै अहाँ? अपना भाई के पूरा उधर से खोजते हम एलिए। अभी थाना पर देलिए रिपोर्ट तऽ थाना पर भी रिपोर्ट नहीं लेलक। कोन थाना में रिपोर्ट देलियै? सकतपुर थाना में रिपोर्ट देलिए। की केलक सकतपुर थाना? सकतपुर थाना कहलक आरपीएफ पुलिस स्टेशन मे जाउ, ओतऽ कम्प्लेन देब। ओतऽ देलियै तऽ ओतऽ आधार कार्ड लऽ लेलक, फोटो लऽ लेलक, कहलक हम फोन करब। अभी तक फोन कुछ भी नहि क्या केलक। दिन भऽ गेलै अहाँके भाई के लापता भेला? कते दिन भऽ गेलै? आइ 10 दिन भऽ गेलै। अखन तक पुलिस अहाँके मदद नहि करैया? नहि, कोइ नहि मदद करैया, नहि पुलिस नहि मदद करैया।